दूरी बरसाइतो पाबनि बड्ड घमासान पाबनि होइ छै। कते भिनसरसँ ओरियाबिते ओरियाबिते बताह भऽ गेल छै। एकटा हमर ननदिके कहलियै आउ ये बौआ, तऽ गेलै कोन सहेलीसँ भेँट करै लए। भगवान एकटा बेटा पुतोह देलक, कहलियै नीकसँ पाबनि करब। कनियो तैयार भेलै कि नहि, किया नहि गेलियै। भौजी। हँ। भऽ गेल ओरियान सब? अहाँके घूमल भेल ने? ये हम घूमै कहाँ छलहुँ हँ, सबके हकारो के हानि न देबऽ पड़ै छै। तऽ बैसू। हँ, कनिया बर तऽ भऽ गेल। हँ, भऽ गेलै। कहुना बूढ़ सूढ़ छै, कहुना बना लेलियै। आ बेनो अइ आ बिसारा कते सुन्दर बनेने छियै ये। अपने जकाँ। आ सब चीज तऽ अइ, आ जे मेन चीज औकरी जे देबै सबके भरि भरि से कहाँ अइ? ये बौआ, ओकरी फुलेने छियै। कहलियै कनि कनियाके नैहरोसँ तऽ एतै ने। नहि आयल? कहाँ एलै, तऽ उएहमे फेट देबै, कहूँ एतै तऽ बेसी भऽ जेतै, ताहि दुआरे कनि लेट कऽ देने छियै। नैहरासँ भात दौड़ नहि आयल? कहाँ एलै हँ। एकेटा बेटा नु, हम सोचलहुँ साड़ी साड़ी आयल अहाँके कनियाके नैहरेसँ। दूर बौआ, अहाँ कथी बजैत रहै छै? अपना बेटी लए तऽ एखन तक पठेबे नहि करलकै, हमरा साड़ी पठबैया। के माय यौ, तऽ सब अपने केलियै? तऽ हमरा कथी कमी अछि किछो के की? से तऽ कमी नहि छै, लेकिन लऽ कऽ अयतै तऽ नीके रहितै। हमर शख पूरा भेलै, बुढ़बाके शख पूरा नहि हेतै। रहऽ दियौ। कनिया तैयार होइए कि नहि? कहलियै हँ तऽ तैयार होलै। देखियौ तऽ कथी करै छै। आ लाउ तऽ चना कनि ऊपरमे देखियौ तऽ लेने ये आबि जाउ। कनिया, ये कनिया रमण वाली, तैयार भेलहुँ ये? हाँ दीदी। जल्दी से तैयार हो जाउ। अइली अइली। ये कनिया, तैयार भेलियै रमण वाली? भऽ गेलियै। भऽ गेल ना? ठीक है ना दीदी? हाँ, इम्हर ठीक। आबऽ तऽ, पैर रंगल हँ कि नहि देखिया। हाँ। हाँ, बड़ सुंदर। पटराई सब सब चीज करल हँ? हाँ। आ चुनरी की भेला? चुनरी घरे में है। हाँ, तैयार होके आब निकल, लेटो तऽ भेल। आ हे भौजी। हाँ। हम ओ ओकरी लऽ अबै जा छी। चना लेने आबै जा। जाइ छी। हमरा आब बहुते काम करलियै, उठल बैसल नहि होइए। जे माय यौ, केना हेतै एतबे औकरीसँ? बुढ़िया फुलेलकै, कनियाके नैहराके बाट तकलकै, एहिमे ककरा देबै आ ककरा पुरेबै, की हेतै? अच्छा, फल फूल सब दऽ दियै तऽ केना हेतै एतबीमे? आब हम से बुझलियै जे निसोखिया बुढ़बा छै, किछो ने बेटीके पठेतै से। आब की करब, अपना सब फले फूल दऽ कऽ दऽ हँ। देबै। ठीक छै, ठकुआ बहुते छनने छै, देखै छ, अपने से बैस के ठकुआ छनली हँ। तहिया से कहलियै हँ, तहिया से एक मुट्ठी किछो पठेबो ने करै छै। माय देखियौ। जे भेलै से भेला। हमरा तोहरे पर बापके फोन लगा कऽ दऽ, पठेतऽ तऽ ठीक छै आ नहि पठेतै तऽ सेहो तऽ बुझि जेबै की बौआ। हँ, कनी देर रुकि जेबै। हँ। हँ, 10-15 मिनट मे एतै तऽ रुकि जेबै, आ नहि तऽ की करब, जे हेले अपन बुझि लेब जाकऽ। लाबऽ फोन लगा कऽ जल्दी से। दीदी, हमरा माय नहि है तऽ के ओरिया के देती? ताहि लए हमर बाबू नहि पठेले होते। तऽ ई बात तऽ कहबाक चाही ने तोहर बाबूके जे हमरा नहि छै ओरियाबै वला, तऽ ढौए पठा दैते की बौआ? आइ काल्हि तऽ मोबाइले से ढौआ चलि जाइ छै। सएह तऽ हम कहितियै। बाबू नहीं होती तऽ पबनी नहीं होतै? पबनी तऽ हेबे करतै, पबनी कहूँ रुकलै यऽ? कथी रोकल यऽ? आइ हे बौआ, अहीँके जे रहए बियाह भेल तऽ कते हम पठेने रही सामान लादि कऽ। सही बात छै, सब चीज एक एकटा विध के तऽ? एकोटा चीज। माय रही से बात आ नहीं रही से अंतर होई नहीं। तू नहीं बाज, हमरा बाप से एक बेर बतिया दे। बतिया दही ना, फोन तऽ लगा दही। घरे में है मोबाइल। तऽ लऽ कऽ आबऽ ने मोबाइल। ठीक है। इहो नैहरे पक्ष रहै छै घुमैत। आब रह दही, नैहरा के सब नैहरा के गुणगान करै छै, की करबै? तू नहि करै छै? खाना बनलै माय? तोरा लगै छौ हम मरि जाउ करिते करिते? कह तऽ बौआ ये। सएह तऽ बूढ़ सूढ़ भेलहुँ माय, भरि दिन खटेबे करबह तू सब। अच्छा, तऽ हम तऽ खाना लए खाली पुछलियै ये। आ घरवाली जे छौ से पबनैतिन छौ, ओ केना झाड़ू ताड़ू नहि छूतै, बर्तन बासन नहि छूतै? बरसाइत के दिन मे पहिल पहिल बरसाइत छै, तऽ केना छूतौ? कहाँ है? घर में छै, अखने मोबाइल लाबऽ लए भेजलियै। तोरा मोबाइल के टेंशन बा, हमरा खाना ला सुन। है ये खाना करे ने बनेलियै? हमरा कहलकै खाना नहीं बनबला। मतलब घर में खाइ लागी हम नहीं छियै, हम भूखे मरि जइयै? सुनू ना। कहू ने। फ्रिज में तरकारी है, छोटका कुकर में तो चाउर धर लिअ, सीटी लगा लिअ आ ओहो तरकारी गरमा के खा लेब। एहि पाबनि के दिन है, बात बुझू ने। हम मोबाइल ले आयल छी, देखै छी कते व्यस्त छियै, भोरे से तैयारी भऽ रहल छी। आ एगो बात सुनू ने। हमर बाबू भाड़ दौड़ नहि पठेलकै ताहि लए अहाँके माय बहुते बात कही हमरा। बाबूके कहियौ, हमरा नहि कहू। खाना एकटा कहली। सुनू ने, सुनू ने, सुनू ने। बाजू। अहाँ झूठे के कहबै मायके जे पाइ पठा देलकै। कते? 5-10 हजार कहबै। ठीक है, होतै, जाओ। आँय? जाओ, खाना बनबो नहि, हम ऑर्डर करै छियौ आइ। तू सब नहि खेबै ने? मोबाइल कहाँ गेलै? हेलो बाबू, बाहर कथी लागे पठेल हो? कोई और आबऽ वाला नहि छलै? अच्छा सुन ने, एगो आइडिया दै छियौ। कहि दियौ जे मेहमानके बोलू हम 10,000 रुपया पठा देने छियै, अभी हम अपना बुढ़िया से तोरा फोन करबो। ठीक है, ठीक है, थाप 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 थाप। माय, लगाबिए हम अपना बाबू के फोन। तोरो भैया के कहलियै जे विदेश में से 2 दिन के छुट्टी मिला के 4 साल तऽ भऽ गेलै गेला, आबै ला तऽ नहि। रुकू ने माय। बाबू। हेलो। गोर लगै छियो। खुशी रहा। केना छा? आ ठीके छियो, तनिका डाँड़ दुखाइत रहैया। आयो बाबू, तू आइ बिसरि गेलो कोन दिन है? आय कोन दिन है से? आइ बरसाइत ना है। ए पाबिन, ए हमरा नहि जानकारी भेल है ई बात। तो भाड़ दौड़ कथी लानी देलो ह? भाई ए ओहि सातिर में हम मेहमान के 10,000 रुपया दे देले छियो की। 10,000? हाँ। आ लुगरी के कमाई कथी कहियो? हाँ। हेलो समय, नमस्कार। नमस्कार नमस्कार, ठीक छी ना? हम तऽ ठीके छी, अहाँ ठीक छी कि नहि ठीक छी? हमहूँ ठीके छी। देखियौ, हमर बेटा एकेटा छला, बड़ अरमान से बियाह दान करलहुँ, पबनी करै छी, भाड़ दौड़ के मुँह नहि देखबै? हमरा आस नहि छै टोला पड़ोसा के परसै के? ए तऽ हम कहाँ कोनो कमी कैलियै? कहू ने, अहाँ केना बजै छी? आ 2 दिन भऽ गेल ओकरा पाइ देला, 10,000 रुपया हम दे देले छी की। कहिया देलियै हमर बेटा के पैसा 10,000? ए 2 दिन भऽ गेलै पैसा देला, नहि कहलक से? आ नहि कहलकै? हम ओकरा से बतियाइ छी, रुकू, राखू समय दहा फोन, हम कनी देर में अहाँ से बतियाब। ठीक छै, ठीक। जे भौजी कते झूठ बजै छल, कहै छै 10,000 भेजे देलको बेटा के ताबे। के बौआ, हमरा कहते तब ने। बौआ, ए माय के पैसा पठेलको, खौआ पकौआ के देने हेतै, उड़ेने हेतै, बड़ आइ मारि मारबै हम। नहि, हमर बाबू झूठ नहीं बजी है। हम कहै छली हमर बाबू कैलानी सनेस लऽ कऽ अलै। तोहर घरवाला केना नहि कहलकौ? या तू ई दुनू सेटिंग तऽ नहि केने छै? दीदी, केहन बात बजै छै, हमरा पतो नहीं। हे, 12,000 के साड़ी किनेलकै हमरा। पूछू बेटा से, जानी वही के ढोआ के कीन देलकै या। हमरा 10,000 हाथ में चाही। चाही। देख, हमरा ननदो लए एकटा साड़ी किने के अछि। ए, बेटा से। हमरा के पूछैया? बेटा से। My, my, late हो जाए, सबके बताओ ना। ए, आब देखी ने फुर्ती, 10,000 के नामे तखन तऽ मौनी बिलाइ बनल छै। सब गोरा के बताओ ना, चलू ना, पूजा करै छी। ओकरे हड़बड़ी छै बेसी, देखी। जे हकार दे ओइ वो प्यारे प्यारे, ताहि के बदला में हमरा देतारी हो। विश्वास नहीं है। ये नहीं सुनै छी, एम्हर आउ तऽ। दूर, छिछियानी वाला के तो कतो छिछियाइला। घर में भात करी अपना ला, भूख लागल है ओकरा। ये नहीं सुनै छी? ये। की भेल? एम्हर आबियौ। कहू। बेचारा, इम्हर आ तऽ। ससुर ढौआ पठेलकौ हँ? हाँ। कते पठेलकौ हँ? 10,000। तू हमरा हाथ में देली? बिसरा गेल रही, दऽ दै छी हुनकर। साँझ में हमर ननद ला गुलाबी कलर का साड़ी आ लहठी कीन के आनि दिहे। अच्छा, होते। और कोनो बात? आ जे पैसा ओ करते से हमरा जे 25,000 रुपया फूकलिए एहिमे। सबके जे हकार देलियो तक देबही नहि कथू? 12,000 के तऽ कनिए के साड़ी कीन लिहे के बौआ, ये कथी कहू? कहू तऽ। पैसा उबरतै ओहिमे से ने, जते हम दऽ रहल छी, जे अहाँके बाबू देलकै, पैसा उबरतै। हाँ, आ जाओ, भात बना के खा लिअ। हाँ, जाओ, खा लिअ, खा लिअ, जाओ बना के। देखली माय, हम कहै छली ने हमर बाबू झूठ नहीं बजै है। गे, तहु दूध के धोअल नहि छै, चुपचाप से काम कर, जे करै छै से कर। बजाओ ने, केकरा सबके बजाबै, चलू ने। तऽ गोरी नवेद नीक से बनले ने बौआ गे? एकदम बड़ सुंदर, सब चीज एकदम नीक बनेने हम छै। देखी ला दूध हो छै या दूध भेल, देख लियौ कथी लाबा, कथी लाबा, छै। लाबा। या लाबा सेहो बुझने छियै। वाह, ओ वाह। देखियौ, दहियो पौरि लेने छियै या। वाह, फूलो सब। फूलो सब छै, चना भइए गेलै, कनिया बर भइए गेलै, विसारा भइए गेलै, बेना भइए गेलै, वा तीनटा आम भइए गेलै। आ वाह। किछो कमी तऽ नहि छै आ नहि। जे कमी छै तऽ दोकान छै, कीन लेबै। छै। चलू ना धरपुट वाली काकी मारे पिताई हाँ हाँ चलू चलू। चलू ना, चलू या चलू चलू जल्दी। बाप रे बड़ बजैत होती। बहुते बजैत होती दीदी तो। आउ आउ, बाप रे बाप। आबि गेलै फैशन वाली कनिया सब। ये काकी लेट भऽ गेलै कनिका, तऽ कथी करी हम आब? तोरा घर में काम रहे छ त काकी के भिनसरे ल जाइ छ बना के, हमरा घर में काम छ त नहीं हेतै बा। नामे छै लुत्ती, तऽ लुत्ती उड़ाबै के अबै छै से नहि बुझल। हाँ तऽ नहि। बैस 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 जा। नहीं दीदी, तनका काम रहली ना घर में कैसे कर ले। एकरा त और बरमसिया काम देले रहे छै घर में। आ की अरे करी? घर में काम नहीं रही तो अहाँ सब लगा फुर्सत थोड़बे नहीं की। ना ई सब ओरिया के धेने छै, तू ई सब जेना कहने छै सब चीज। जे करे के जल्दी करू ना। लू करू करू जल्दी करू। उठाबे जाय तो सामान सब उठाबे। एकटा गीत त कहबै तब ने बाहर निकलब। हाँ तऽ बड़ यहू भंगिया गेलौ हन ने। तब तोरा से देख हमहूँ भंगिया गेली बुझाइए। एकटा बटकबनी कहियो। ए कनिया, उ ला त ई उठाबे जाय तो, एक ई एक नाक पर धर, नाक पर। जाय बेर में ना। हाँ त आब निकलबा ने त कथी करबा? कहली गीत गाबला। तू गा बड़ा बच्चा गाबी ने तऽ। तू चुप ना, तू देखी ना कथी कथी करै छै तू। ले बौआ, उ ले ला, हमरो ले ई ई लऽ कऽ चले खाते। उठाबे जाय तो सब। खाते ला धर। हाँ ओनियो दियौ ना। ई तो ही पकड़बी, एकरे बियाह हेतै आइ सिन्दूरदान। ई धर एहिमे। ए बौ, हम my बाप किछु नहि सिखेने छै। ए, माय छैहे ने तऽ कथी सिखेतै? तऽ पहिने रहै ने तऽ किछु तऽ सिखा। हम तऽ अपन गुस्सा तोड़ देबै। आब नहि सिखतै तऽ अपन बाल बच्चा हम अपने करतै, हम नहि ये करबै। केरा पात खा ले ने। कहियो एकटा बटगबनी। कहै छै चलू। रे छौड़ा, जाइ छियौ घर दुआर नीक सँ न देखिए रखिए। कहियो बौआ बटगबनी। सुनरा नहीं गढ़ दिल कैसी करी हमार गे, खेबै हम जहार गे ना। सुनरा नहीं गढ़ दिल कैसी करी हमार गे, खेबै हम जहार गे ना। सोनरा केलकै बड़ चतुराई, पहिले लाल कई गढ़ाई। सोनरा केलकै बड़ चतुराई, पहिले लाल कई गढ़ाई। ओता भाई पड़ेलै पटना सहार गे, खेबै हम जहार गे ना। सोनरा नहीं गर्दल कैसी करी हमार गे, खेबै हम जहार गे ना। जौ बढ़तै बेसी बात, सोनरा खेतै मुँह कालात। जौ बढ़तै बेसी बात, सोनरा खेतै मुँह कालात। वो तऽ करै छै हमरा संग रगर गे, खेबै हम जहार गे ना। सोनरा नहीं गर्दल कैसी करी हमार गे, खेबै हम जहार गे ना। खेबै हम जहार गे ना। की गेलुती? सोनरा नहीं गर्दल कैसी करी हमार गे, खेबै हम जहार